धिया पुता मैया गे मुल्कक उमर भए गेल छौ तोहर गे। छेबे केल छी तू गा? मरे एते लोग गेलै आ तू जगह बची गा। एहि लॉकडाउन में कतऽ रही मैया गे? उ तो भरि सक भरि लॉकडाउन में गाड़ी घोड़ा के चक्का जाम रहे न, ताहि दुआरे तू रहि गेली न तो चलि गेल रहिती। नीक से खाय पिए छी न मैया? वाह कते खोराकी है तो तोरे एते खाइ छै। की करबी भगवान के घर में देर से अंधेर नहीं छै मैया गे। अपने अरबल से लोग जिए छै मरे छै, बुझली ना। लेकिन तोहर उमर के नहीं रहलो भरसक अंदाज करै छौ मैया गाम में नहीं नहीं छौ। भगवान हे भगवान ले जी हा ना हमरो my चलि गेल छौ यही बीच में गेल छौ फागुन गोटे चलि गेल छै। जी हा तऽ भेंट घाट कए लिहे, तोहर बड याद करै छलौ। ले जो जो जा दे बाबू रे, जा दे जा दे जा दे जा दे जो मैया नीक से जो अस्थिर से हड़बड़ नहीं कर। जिया तऽ हमरो my के भेंट घाट करिए, कहिए कि बौआ तोहर हरे राम अथी राम खेलन ये छौ ना से बड नीक से रहै छौ। अंडा बेचै छौ आइ काल्हि मैया, हम की करबी हे पेट के सवाल छौ। हे भगवान हे भगवान केहन बूढ़ छै भगवान, ताकिह एक नजर तू मैया के पेट करबाबै छौ गे। मन तऽ की कहै छौ, पैसा कौड़ी रहै छौ ने बेसी तऽ 200 400 देबो करतियौ खाय पियै नहि। ले ले आशीर्वाद दही आ हमहूँ 2 टका कमाबियै, तोरे your तऽ हमहूँ जीबियै। देख देख केहन दुनियामे बुढ़िया के देख अखनी तक ओहिना छै। कते नीक बुढ़िया छै, एको रत्ती बोली भाषा नहि कोनो गड़बड़ छलै, बड़ी लक्ष्मणिया बुढ़िया छै। जय भगवान। ए अंडा लेबै